हम तोरा आशीर्वाद दै छियौ आइ। Hey guys, welcome to my new blog. Guys, आइ जाइ छी हम सब नहा सोना के जान अथी कोन मंदिर, संकट मोचन मंदिर। अगर भक्ति करैके है तऽ अपन शरीरके स्वच्छ कऽ के भक्ति करू और भक्ति करैमे नीक लागत। दुआरे हमसब जाइ छी भगवानके अगाड़ी और भगवानसँ मन्नत कुछो नहि मङ्गबै, बस हमर स्वास्थ्य अच्छा रहै और हमर घर परिवार नीक रहै, बस इतने हमरा भगवानसँ मांगऽके है। नहि, अहाँके कथी मांगैके है? हमरो उहे मांगऽके। उहे? तऽ चलू गाइज, हमसब अहाँ सबके लऽ चलै छी स्टेशन के संकट मोचन। ई रहल स्टेशन, सो ब्यूटीफुल स्टेशन। स्टेशन पर अखन मिथिला पेंटिंग सो नीक लगत, लाइक फायर ठोकि देत अपने सब। वाह। सो गाइस, मंदिर के नज़दीक तो हम आ गए हैं चलेली और अभी मंदिर में पूजा सूर्य से हम लेट कनिका कऽ देलियै। महावीर मंदिर प्रवेश द्वार श्री श्री 108 श्री महावीर पर कुछ देखियो, बंदा के हाथ गोर पूछ लै छै। संतुष्ट मन दुनिया का सबसे बड़ा धन है, तो संतुष्ट मन होना पर होना चाहिए सब कोई के, एकदम संतुष्टि मन हो पर ले। और आपका स्वभाव ही आपका भविष्य है। देखो यहाँ पर देखे, ऐसे देखो गाइस, सब जना ध्यान से, आपका स्वभाव ही आपका भविष्य है। तो आपका जैसा स्वभाव होगा वैसा ही आपका भविष्य होगा। और इसका स्वभाव देखो और इसका भविष्य कैसा होगा मेरे को मालूम है। ये लड़का बहुत हंस रहा है। छोटू बाय बाय बोलो। हाँ। तो सब कोई सो गाइस, हमरा सबके फाइनली पूजा खत्म हो गया और हम जाइ छी आब अपना डेरा। तऽ गाइस, पूजा खत्म होइते मात्र हमरा फोन चलि एलै हमरा चैनलसँ कि अपने रूपचंद जी पेमेंट लऽ लिअ। तऽ जाइ छी, कुछ पेमेंट बाकी है, पेमेंट लऽ कऽ अबै छी तऽ अपने सबके देखा देब कते पाइ लऽ कते पाइ देतै हमर डायरेक्टर साहब आइ। आ भोरे भोरे देखियौ भगवानके पूजा के लिए आ डायरेक्टर फोन करै छै, कहै छै पेमेंट लऽ चलि आउ रूपचंद। तब हम तऽ खुशी भऽ गेल एकदम। नहि, एहि दिन नहि जायवला है, एहि दिन एहि दिन तो पार्टी होते है, पार्टी नहीं होते, भगवान के प्रसादी चढ़ते फेरसँ दोसर दिना। आइ तऽ हम भगवानके प्रसादी नहि चढ़ा सकलियै, भूल भऽ गेलै, कैलाकि हमरा सबके लेट छलै भऽ गेल। आओर हम नेक्स्ट टाइम भगवानके हम कोनो मन्नत नहि माँगै छी भगवानसँ, सिर्फ अपना खुशीसँ हम भगवानके प्रसाद खिबेबै आ भगवानके प्रसाद खायल भऽ जेतै तऽ उहे प्रसाद हमहूँ ग्रहण करबै, ओहिके लागि मात्र हम प्रसादी चढ़बै छियै। सो चलू अपने सबके आइ लऽ चलै छी, हमर डायरेक्टर कते रुपैआ देतै, कते रुपैआ देतै, अहूँ आरके कनिका कनिका दऽ देब, कनि कनि फाइ फाइ के दऽ देब अहाँ सबके। गाइस, तऽ पुष्पा के सब फैन छी तऽ देख लू टाइम 05 दिसंबर के आबे वाला है। गाइस, हमरा लुक तऽ खतरनाक लगे है, केहन लगे है? एकदम मस्त झकास। गाइस, जहिया ई फिल्म लगते तहिया हमर बुक कर देब। हौ हॉल वाला भैया, हमर बुक कर दिया टिकट रूपचंद के एकटा। सब कोई ऊपर से मजा लल हमरा देख। गाइस, लवली के ब्यूटी सेंटर महिमा ब्यूटी पार्लर देखियो, ई छोटका डायरेक्टर भेल, बड़का डायरेक्टर तकैया, ई हमरा पाबऽ के यऽ चंद्रा। ले, कत रुपया ले? एते खुशी लगै छै इस बात छोड़ि दिअ, एते पाइ हमरा देलकै अभी डायरेक्टर साहब, एते गाँठ के एहिमे अगुए हजारी है गाइस। और ई हमर सब मेहनत के कमाइ है, ताहि दुआरे मेहनत करू, सब कोइ जमि के मेहनत करू और भगवान मेहनत के फल रखने रहै छै कतौ ने कतौ जोगा कऽ अहाँके लागे तऽ ओ फल अहाँ मिलतै। ई फल हमरा मिललेगा। चलू लू, चटनी खेबै, लॉलीपॉप। चलू। एकरा एगो लॉलीपॉप खिया दै छी, हमरा साथ हेलेगा हमर ले लागे। सो गाइस, अबिते अबिते घूमते घूमते पाइ लेते लेते लवली तक पहुंच गेली हम। इधर आ। तो पाइ दही ना। इधर आ। तो पाइ दही ना। तू वही पाइ ले ना, पाइ नहीं ले हमरा। आशीर्वाद तू नहीं दिया सकै छै। हमरा से जेत छी। हम तोरा आशीर्वाद दै छियौ आइ, तू जिंदगी भर अच्छा पैसा कमेबे, अच्छा से रहबे, हाँ, शांत स्वभाव के बनबे और नीक नीक भजन भजन गबिहे। चलने लगे। हाँ, हम डटबो, हम डटबो, हम डटबो तऽ हमरा पर नहि पीते है। तो हाँ, चलने लगे। हाँ, हम कतो, हम चुप, हम कतो जेबो तऽ हमरा पाछा पाछा नहीं नहीं लगिहे। लगबो तब तऽ लगबो के लगा। हम अकेले घूम, ई अकेले घूम नहीं सकैया, एकरा पर मोहर लाग। हम जाइ छी पोखरिया आइ। नहीं, पछाड़ी पछाड़ी नहीं हम। मार देबो हम गेलही तऽ, देखी न, अकेले देखे तऽ मार देबो हम सीधे। आ, बुझ ले, ब्लॉग बने मार देबो, प्रूफ रह जेतौ। 100 रुपया दे ना। नहीं हो रुपया, एक रुपया 100 नहीं रुपया खुला दे। नहीं। एक रुपया नहीं हो एकर अथी जाइ जेबी में, देखा दे। नहीं। देखा दे लाता। उ अथी जाइ छी बैंक में लगा के तऽ अरे, 100 रुपया। एबो कनी देर, हम अपने एबो। तू आ देबो बर तोरा। अइबिया बर। तोरा देबो ने। बर अइबिया, बर अइबिया। देखियो गाइस, खाली पैसे के भूखल है एहन आदमी। कोई प्यार से कुछ दू जे दू पीटी के दू पत्र ना। दू बोली कनी प्यार से हम सुनी लाइल एकरा घरे, लेकिन ई देखियो, 100 रुपया दे रे, 100 रुपया दे, ले 100 रुपया। दिया ना था। चलो, गाइस के एबो। तोरा के हम रिंग बना देली एकरा। गाय जी, ब्रासलेट तेर का सब खोज तू रिंग बन गेलै। ब्रासलेट तो दुआरे प्रूफ कर दे। हाँ, लू लू, प्रूफ भाव। ठीक है, बाय बाय। ले एबो कनी देर ना, बाय बाय। आँख में लगा, आँख में। आनंद, अपना कतऽ कतऽ गेल चलिए? बहुत अच्छा। पगला जेबे, नहीं देखिए, गेट लगा ना। अभी तक देखते हैं आराम से। टाटा। सो गाइज, अतौ से निकलि गेलियै, आब सीधा हम अपना रूम पुगै छी। फाइनली हम दुनू के रूम में चलि गाइज, आ जेने हमरा कान में काहे तेने हमरा दोस्त के कान में काहे। देखियो, हमरा दुनू के सेम सेम। और हम सब चलि एलियै आब भूख के मारे रूम पे। भूख लागि गेल। भूख लागि गेल। घूमै छी, घूमिते घूमिते बहुते घूमि लेली, बहुते खैली, सॉरी, कुछो नहि खैली, ताहि दुआरे भूख लागि गेल। तऽ घरे आबि कऽ आब कुछ कुछ बना कऽ खाइ पड़तै। हमरा आरके तऽ बहु नहि यऽ जे बना कऽ खिया देत कोइ। हँ, अपनेसँ कपड़ा खींचऽ पड़ैए, अपनेसँ खाइ पड़ैए, अपनेसँ रहऽ पड़ैए, अपनेसँ नहाय पड़ैए, आ अपनेसँ सब कुछ करऽ पड़ैए। नहा देलकै। आँय? घरवाली रहे लोकके तऽ नहा दे है, रगड़ि देलक पिट्ठी। हमरो घरवाली होतै, हमरो रगड़तै। तऽ love you all, bye bye, take care. सब कोइ नीक रहू, स्वस्थ रहू, मस्त रहू। आ यदि अपने सब नीक छी, स्वस्थ छी, मस्त छी, तऽ छोटा सा कमेंट करके भाई के चैनल के सपोर्ट करू कि भाई राजा, हम मस्त छी, तू भी मस्त रह। Love you all, bye bye, take care.